प्रणाम करै छी। आओर देखियौ, गाछ सबके आनन्द लै छी। गाछ सब हरियर भऽ गेल छै। ई फूलके गाछ छै। आओर अहाँ सबके पता अइ कि मिथिलामे हम अखन बहुत दिनसँ छी। अपन मिथिला मातृभाषा छै मैथिल, तऽ अहूँ सब बाजू मैथिल। आओर इन्द्र भगवान बारिश केलखिन तऽ ई हरियर सब भऽ गेलैया आओर हरियर भेलैया, तखने तऽ बारिश भेलैया। तऽ देखियौ, अखन धान रोपनी होइ छै, ओहि दुआरे किसानोके फायदा भेलै कि बारिश भेलै, तऽ किसानो सबके फायदा भेलै कि धान रोपाइ छै। आओर धान सबके तऽ हमहूँ सब खाइ छी, पीबै छी आओर ऐश मौज करै छी। तऽ इन्द्र भगवानसँ एनाहिते प्रार्थना करै छी कि दिन भरि बारिश करियौ आओर किसान सबके राहत दियौ, जाहिसँ किसान सबके उपजा होइ आओर हमरा सबके अन्न तन आबय। तऽ ई सब अहाँ सब बुझै छी कि हम छोट मोट वीडियो सब लऽ कऽ अबै छी, कखनो कालके कोनो वीडियो आनि दै छी। तऽ ओहि लए अहाँ सबके विचार राखऽ चाही। आओर मिथिलामे हम आयल छी, अहाँ सबके पता अइ, मिथिलामे बहुत दिनसँ छी, एतेक दिनसँ छी कि अहाँके सोचि नहि सकै छी जे बादलो लागल छै, छायल छै बादल। आओर अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक करबै, सब्सक्राइब करबै आओर शेयर करबै। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति, जय। हम आइ चश्माके बहुत आनन्द लै छी भाय। चश्मामे एलहुँ तऽ सब कहै छै अहाँ हीरो स्टार छी, सुपर स्टार छी, गायक छी, बहुत नीक गायक छी। तऽ अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक करबै, सब्सक्राइब करबै आओर शेयर करबै। आओर हम एनाहिते वीडियो सब लऽ कऽ आयब। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। अहाँ सबके गोर लगै छी। कोनो फेरो किछु बात सबके लऽ कऽ वीडियो सब लेबे करब।